नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। तऽ देखियौ, आजुक वीडियो अछि बिहार STET अर्थात स्टेट टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, राज्य शिक्षक पात्रता परीक्षा। तऽ देखियौ, ई जे छै से अहाँके सिलेबस भऽ गेल, अहाँके कवर करवा रहल छी 9th और 10th paper 1 कहियौ एकरा, और 11th और 12th paper 2 कहियौ। तऽ देखियौ, जाहिमे जे छै से इकाई हम 4 आज जे छै से हम कवर करवा रहल छी। मैथिली गद्य साहित्य भऽ गेल, एहिमे 2टा पोथी देने अछि, बुझि गेलियै अहाँ, एकटा जीवन यात्रा, एकटा संकलन। तऽ देखियौ, तऽ हम सबसँ पहिने जे छै से जीवन यात्राके जे छै से रचयिता भऽ गेल अहाँके हरिमोहन बाबू भऽ गेल, हरिमोहन झा भऽ गेल, प्रोफेसर हरिमोहन झा भऽ गेल। हिनका बारेमे किछु हम डिटेल 2 लाइन परिचय दऽ दै छी। जन्म हिनका भऽ गेलनि, हिनक जन्म भऽ गेलै 18 सितम्बर 1908 भऽ गेल। निधन भऽ गेल 23 फरवरी 1984 ईस्वी भऽ गेल। ओहिके बाद जन्म स्थान भऽ गेल कुमर बाजितपुर वैशाली भऽ गेल। पिता, हिनक पिताके नाम भऽ गेल जनार्दन झा जनसीदन, पंडित जनार्दन झा जनसीदन भऽ गेल। आ कृति भऽ गेल, देखियौ हिनका कृति किछु लम्बा चौड़ा छै, बुझि गेलियै। तऽ हम जे छै से ज्यादा नहि एकर कृति एक बार बस रीड कऽ लेब, ज्यादा पूछत नहि। और ज़्यादातर जीवन यात्रासँ अहाँ सबके क्वेश्चन पूछत, कियाकि अहाँ सबके सिलेबसमे जीवन यात्रा देने अछि। तऽ देख लियौ एक बार। कृति भऽ गेल कन्यादान, जे 1933 में जे छै से प्रकाशित भेल रहै। और द्विरागमन, 2टा उपन्यास हिनकर जे छै से राइतो राति जे छै से हिनका जे छै से कहैके मतलब भेलै मैथिली साहित्यमे जे छै से काया पलटि देलकनि, बुझि गेलियै। हिनका जे छै से राइतो राति जे छै से प्रसिद्ध कऽ देलकै। कन्यादानसँ जे छै से बहुत फेमस भेलथि। आ ओकर 10 बरख बाद जे छै से द्विरागमन अहाँके जे छै से प्रकाशित भेल। श्रोतागण एतेक जे छै से चाहलकनि हिनका कि मतलब 10 बरख बाद जे छै से द्विरागमन हिनका लिखऽ पड़लनि, बुझि गेलियै। तऽ एकर जे छै से ई एकटा अहाँके टॉपिके छै, एहिपर चर्च करल जाय तऽ अहाँके 1 घंटा क्लास छै। द्विरागमन पर चर्च कयल जाय तऽ 1 घंटाके क्लास छै। तऽ खैर ई सब अहाँके सिलेबसमे नहि अछि, अहाँ सब देख लियौ। 2टा हिनक जे छै से उपन्यास भऽ गेल। आब कथा पर आबि जाउ। हिनक कथा देखियौ, पहिल भऽ गेल प्रणम्य देवता 1945 में, दोसर भऽ गेलै रंगशाला, खट्टर काकाके तरंग, हास व्यंग्य भऽ गेल। और जे छै से एहिमे जे छै से हँसी मजाकवला अहाँके कथा सब भऽ गेल। ओहिके बाद देखियौ अहाँके तीर्थ यात्रा भऽ गेल, तीर्थ यात्रा। 5म भऽ गेल चरचरी, 1960 में ई विविध अहाँके विद्या भऽ गेल, अहाँके विविध रचना भऽ गेल अहाँके। ओहिके बाद 6म देखियौ एकादशी भऽ गेल, इहो अहाँके विविध भऽ गेल। 7म भऽ गेल जीवन यात्रा, जे अहाँ सबके सिलेबसमे अछि। जीवन यात्रा 1984 में अहाँके प्रकाशित भेल अछि, आत्मकथा छै। और 1985 में जे छै जो साहित्य अकादमीसँ हिनका एहि पोथीपर पुरस्कार भेटल अछि, मृत्यु प्रांत, मरलाके बाद, बुझि गेलियै। देखियौ हिनक जे छै से मृत्यु कहिया भेल रहनि, 1984 में, मुदा जे छै से पुरस्कार कहिया भेटलनि, 1985 में। हिनक जीवन कालमे एकोटा पोथी पर हिनका पुरस्कार नहि भेटलनि, मात्र जीवन यात्रा पर पुरस्कार भेटल अछि 1985 में। ओहिके बाद एकर जे छै से एकटा बीछल कथा नामसँ जे छै से कथा संग्रहित कयल गेल छै। और एकर सम्पादक भऽ गेल अहाँके राजमोहन झा आ सुभाष चंद्र यादव। ई 1999 में जे छै से अहाँके प्रकाशित भेल अछि। यानी हरिमोहन झाके जे छै से कथा सबके, किछु कथा सबके एकत्रित कऽ के ओकरा बीछल कथा नाम दऽ देल गेलै, बुझि गेलियै। नोट, मैथिली साहित्यक सर्वाधिक लोकप्रिय साहित्यकार अछि, यानी मैथिली साहित्यमे सबसँ ज्यादा जे छै से लोकप्रिय जे छै से एकरा आनो भाषा भाषी लोकनि सब जे छै से एकरा पसन्द करै छै, हिनकर कृति सबके पसन्द करै छै, कथा सबके, उपन्यास सबके पसन्द करै छथि, पसिन करै छथि, बुझि गेलियै अहाँ सब। मैथिली साहित्यक गधक विधापति, यानी देखियौ हिनका सेहो मतलब जे छै से मैथिली साहित्यक गधक विधापति सेहो कहल जाइ छै हरिमोहन झाके। तऽ पूछि लेत मैथिली साहित्यक गधक विधापति किनका कहल जाइत अछि, तऽ हरिमोहन झाके। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, हिनक जे छै से कृति भऽ गेल जीवन यात्रा, जे अहाँ सबके सिलेबसमे अछि। बुझि गेलियै? एहिमे देखियौ विषय सूची, ई अहाँके 11 टा जे छै से अध्यायमे बाँटल गेल अछि, 11 टा अध्यायमे। तऽ देखियौ विषय सूचीमे पहिल जे भऽ गेल ऑब्जेक्टिव केना बनत, इएह पर हम डिस्कस करब। बुझि गेलियै? ताहि लऽ कऽ अहाँसब स्किप नहि करू, स्किप करबै तऽ अहाँसब किछु नहि बुझबै। तऽ देखियौ पहिल अध्याय जे भऽ गेल अहाँके बाबूजी, एहि अध्यायमे जे छै से ई अपन पिता जे छै से पिता जे छै श्री जनार्दन झा जनसीदनके जीवनसँ सम्बन्धित जते भी घटना छै ओहिमे एहि अध्यायमे चर्च कयल गेल छै। तऽ अहाँ सबके इहो कहि देत कि जे छै से श्री जनार्दन झा जनसीदनके जे छै से चर्च कोन अध्यायमे कयल गेल अछि, तऽ बाबूजी। बाबूजी कथा बाबू इहो अहाँ सब पूछि लेत कि बाबूजी अध्यायमे किनक जे छै से अध्ययन कयल गेल अछि, तऽ जे छै से अहाँके अपन पिता जनार्दन झा जनसीदनके। बुझि गेलियै? दोसर अध्याय भऽ गेल ओ दिन। तऽ देखियौ इएह सबमे से अहाँके ऑब्जेक्टिव बनत, बाद बाँकी अहाँके किछु पढ़बाक जरूरत नहि अछि इएह सबमे। आओर किछु हम VVI objective नीचाँमे हम एकटा एग्जाम्पलके तौरमे सेहो बता देने छी। तऽ देखियौ अहाँ सबके क्वेश्चन बनि जायत ओ दिन अध्यायमे कोन कालक वर्णन कयल गेल अछि, तऽ बाल्यावस्थाके। बुझि गेलियै अहाँ सब? या बाल्यावस्था समृद्धिके वर्णन कोन मतलब जे छै से अध्यायमे भेल अछि, तऽ ओ दिन अध्यायमे। बुझि गेलियै? एहि अध्यायमे सर्वप्रथम ओ अपन 80 वर्षक पितामही दादीजीके याद करैत हुनक व्यक्तित्व ओ व्यवहारिक पर प्रकाश दैत गाम गाछी और जे छै से देखियौ तऽ बचपनमे जे सब जे छै से अहाँके बिताओल गेल छै, यानी दादी दादी पितामही होइ छै दादी अहाँके, कहैके भेलै गाम गाछी बिरछी मिथिलाके पाबनि तिहार आ घर आङ्गन गाम भरिमे खुशी आ उल्लास आदिके वर्णन करैत अछि। बाल अवस्थामे जे सब अहाँके बितौने रहै, तऽ अहाँके एकटा ऑब्जेक्टिव इहो बनि जायत अपन 80 बरख पितामही, या इहो कहि सकै अछि पितामहीके वर्णन कोन अध्यायमे केने अछि, तऽ ओ दिनमे। बुझि गेलियै? एतऽ 3 टा 4 टा क्वेश्चन बनि जाइ अछि जे बाल्यावस्थाके वर्णन कोन का मतलब कोन अध्यायमे कयल गेल अछि, तऽ ओ दिनमे। ओ दिनमे कोन कालक वर्णन कयल गेल अछि, तऽ बाल्यावस्थामे। आओर पितामही दादीके वर्णन कोन अध्यायमे भेल अछि, तऽ ओ दिनमे। बुझि गेलियै? पाबनि तिहारके वर्णन कोन अध्यायमे भेल अछि, तऽ ओ दिनमे। तऽ किछु इम्पोर्टेंट तथ्य सब हम लौने छी, एकरा अहाँ सब एक बार रीड कऽ लिअ। बुझि गेलियै? अहाँ सबके लेल हम दिन राति मेहनत कऽ के जे छै से वीडियो अपलोड करै छी। मैथिलीके एकलौता चैनल अछि, एकरा अहाँ सब आगू बढ़ाउ। आओर जे छै से अहाँ सब एग्जाम दऽ के आउ, हम BPSC टीचरवला सेहो अहाँके क्लास स्टार्ट कऽ रहल छी। बुझि गेलियै अहाँ सब? तऽ देखियौ ओ लोक गामक समाज, गामक समाज, तऽ गामक समाजके वर्णित कोन अध्यायमे भेल अछि, तऽ ओ लोक तेसर अध्याय भऽ गेल। बुझि गेलियै? प्रोफेसर हरिमोहन झा के कथा उपन्यास सबमे अनेक पात्र सब, तऽ एहिमे देखियौ ई जे छै से जते भी ई अहाँके कृति सबके जे रचना जे केने छै, जेना कन्यादान, द्विरागमन, खट्टर ककाके तरंग, तऽ जते भी हिनक जे रचना सब छै आ ओहिमे जे पात्र सब छै ओ रियल पात्र सब अपना गामे घरके समाज सबके, मतलब जतऽ जतऽ ई रहलथि ओतुक्का जे छै से लोक सबके जे छै से नाम ई अपना जे छै से उपन्यास कथा सबमे जे छै से प्रयोग केने छै। जेना देखियौ अहाँके झिंगुरनाथ भऽ गेल, रेवती रमन भऽ गेल, सी मिश्रा भऽ गेल, तऽ ई सब जे छै से कन्यादानमे प्रयोग कयल गेल छै। ई पात्र सब कन्यादानमे आबै छै। तऽ ओ जते भी पात्रक सबके नाम जे होइ छै तऽ ओ अपन रियल जे छै से रियल पात्रक सबके नाम होइ छै। आ मानि लिअ कोनो फिल्म अहाँ सब देखै छियै, आब जेना खेसारी लालके फिल्म देखै छियै तऽ कोनो कोनो फिल्ममे खेसारी लालके अपने नाम रहै छै खेसारी लाल, तऽ ओ रियल पात्र जे छै से रियल नामके प्रयोग करै छै। तऽ तहिना ई जते भी नामके जे प्रयोग केने छलै ओ गाम घरमे जे भी घटना सब जे घटैत छलै ओ की करै छलै अपन कलमसँ जे छै से उतारि लै छलथि। बुझलियै? तऽ देखियौ आब जे छै से ई ओ लोकसँ अहाँके जे समाप्त भेल। आब हम आबि जाइ छी चारिम यूनिट पर। चारिम यूनिट भऽ गेल बाल्य संस्कार, पचगछिया, दरभंगा, मुजफ्फरपुर, ई 3 जगह जे ई जे भी जे बीतल छथि समय एहि जे पचगछिया, दरभंगा, मुजफ्फरपुरमे, तऽ ओहि जगहके जे छै से घटना सबके जे छै से अहाँके बाल्य संस्कारमे जे छै हिनका मतलब संस्कार केना सब भेटलै, कतऽ कतऽ अहाँके जेना जेना मतलब जे छै से ई अपना जीवनमे जे छै से कहैके मतलब शिक्षा ग्रहण केलकनि, किनका किनका से की की संस्कार पौलकनि, वएह सबके अध्ययन एहिमे कयल गेल छै। एहि अध्यायमे लेखक कहै छथिन जे हमर समस्त शिक्षा संस्कारक मूल स्रोत प्रेरणा गंगोत्री छलाह बाबूजी। तऽ बुझि गेलियै, तऽ हमर समस्त शिक्षा संस्कार मूल स्रोत प्रेरणा के छलथि? तऽ बाबूजी। बुझि गेलियै अहाँ सब। ओहिके बाद एतऽ देखियौ वएहमे एहि अध्यायमे लेखक पचगछिया मुजफ्फरपुर धरि अपन विद्यालय शिक्षाके प्रतिभा आओर कॉलेजक सबके प्रतिभाके सबटाके वर्णन एहिमे केने छै। मतलब संस्कार केना केना प्राप्त हुनका भेल अछि, सबटाके प्रतिभा सब, प्रतिभा सबके जे छै से एहिमे जे छै से प्रयोग कयल गेल अछि। बुझि गेलियै। तऽ याद राखब, देखियौ एतऽ अहाँके इहो बनि जाइ अछि कि पचगछियाके मुजफ्फरपुरके वर्णन कोनमे जे छै से कोन अध्यायमे भेल अछि? तऽ चारिम अध्याय, कोन? बाल्य संस्कार, बाल्य संस्कार। बुझि गेलियै अहाँ सब। चलू एतऽ आबि जाउ। स्वसूर मन्दिर, स्वसूर मन्दिर, लोमा कालीबाड़ी आ बालिका वधू, यानी अपना वैवाहिक सम्बन्धित जे छै से एहिमे जे छै से घटना सबके जे छै से मतलब अध्ययन केने छथि। एहि अध्यायमे लेखक अपन विवाह आ प्रारंभिक वैवाहिक जीवन पर प्रकाश देने छथिन। हिनक विवाह लोमा गाम पंडित सोनेलाल झा के पुत्री से सम्पन्न भेल। हुनक सासुर मठ जकाँ छथि। मठ मतलब भेलै मन्दिर भेलै अहाँके, ससुर मन्दिर मतलब अपन सासुरके ओ मन्दिर जकाँ जे छै से एहिमे वर्णन केने छथि जे सासुर हमर मन्दिर जकाँ अछि। तऽ ओ अपन विवाह वैवाहिक सम्बन्धित आओर जे छै से इएह सबके बारेमे, आओर अपन जे गाम हिनका लोमा भऽ गेलै, काली बाड़ी भऽ गेल, बालिका वधू भऽ गेल, तऽ ई जे छै से मात्र एते अहाँ सब रीड कऽ लिअ, इएह सब अहाँके ऑब्जेक्टिव बनि रहल अछि। बुझि गेलियै अहाँ सब। तऽ देखियौ आब हम आबि जाइ छी छठम यूनिट, छठम यूनिट, छठम यूनिट नहि, छठम अध्याय भऽ गेल। छठम अध्याय भऽ गेल मिंटो हॉस्टल, जतऽ ई अहाँके रहै छलथि। ई अध्यायमे लेखक पटना कॉलेजमे बिताओल छात्र जीवनसँ सम्बन्धित अछि। तऽ इहो अहाँ सबसँ पूछि लेत जे मतलब छात्र जीवनसँ बिताओल कोन अध्यायमे जे छै से वर्णित अछि? तऽ मिंटो हॉस्टलमे, यानी पटना, देखियौ पटना कॉलेजमे बिताओल छात्रक जीवनसँ सम्बन्धित अहाँके अछि। तऽ पटना कॉलेजमे बिताओल छात्र जीवनसँ सम्बन्धित घटना कोन अहाँके अध्यायमे अछि? तऽ छठम अध्याय भऽ गेल मिंटो हॉस्टल। बुझि गेलियै। आब चलू हम आगू बढ़ै छी। सातम भऽ गेल, सातम भऽ गेल पुस्तक भंडार। तऽ देखियौ अहाँ सबके ज्यादातर ई सब ज्यादा अहाँ सब याद रखब। मिंटो हॉस्टल जे भऽ गेल अहाँके, मिंटो हॉस्टल अहाँके VVI भऽ गेल, ई एक बेर अहाँ सब देख लेब। आ शुरूके एक दूटा जे छै से एक दूटा अध्याय अहाँ सब देख लेब। बुझि गेलियै। पुस्तक भंडार देखियौ तऽ ई अहाँके लहेरियासराय पटनामे 1929 में BN कयलाके बाद, BA कयलाके बाद, BA कयलाके बाद लेखक बिहारक एकटा प्रमुख साहित्यिक केंद्र लहेरियासराय गेला। 1930 ईस्वी में लेखक MA में नाम लिखौलनि आ पुस्तक भंडार लहेरियासराय पटना शाखामे नियुक्त भेलनि। बुझि गेलियै। तऽ अहाँके जे छै से ई ऑब्जेक्टिव ई लहेरियासराय पटना आ पुस्तक भंडारके जे छै से प्रयोग अहाँके ई सातम अध्याय भऽ गेल। लहेरियासराय पटनाके कहैके मतलब भेलै जे अध्ययन कोन अध्यायमे अछि? तऽ पुस्तक भंडार भऽ गेल। हालाँकि ई एते अहाँके जे छै से इम्पोर्टेंट नहि छै ई। चलू अगिला देख लियौ। आठम देखियौ BN college, घर परिवारक सुख दुख। तऽ 1933 ईस्वीमे जुलाईमे बिहार नेशनल कॉलेजमे दर्शन शास्त्रक व्याख्याता नियुक्त भेला बाद लेखक जीवनमे नव अध्यायक आरम्भ भेल कॉलेजक सामने मेन रोड पर। तऽ देखियौ अहाँके एकटा ऑब्जेक्टिव एतऽ इहो बनि जाइ अछि। मूल रूपसँ जे छै से अहाँके प्रोफेसर हरिमोहन झा दर्शन शास्त्रक जे छै से प्रोफेसर रहथि। और ई अहाँके कोन कॉलेजमे? BN college, अर्थात एकर फुल फॉर्म भेल बिहार नेशनल कॉलेज। बुझि गेलियै। बिहार नेशनल कॉलेजमे जे छै से ओ दर्शन शास्त्रक जे छै से प्रोफेसर रहथि। और एहि अध्यायमे घर परिवारक सुख दुखमे यानी जे भी सुख दुखमे जे बिताओल गेल छै ओ सबटा वर्णन एहिमे कयल गेल अछि। तऽ देखियौ एतऽ हम आबि जाइ छी। एतऽ देखियौ जीवनक सुख दुख दुखक अनेक छोट छिन घटना एहि अध्यायमे अछि। तऽ जीवनक सुख दुख अनेक छोट छिन घटना हरिमोहन झा एक जीवन यात्रामे कोन अध्यायमे केने अछि? तऽ ई अहाँके भऽ गेल एतऽ बी एन कॉलेज बुझि गेलियै अहाँ सब। तब देखियौ एतऽ तऽ मे एकटा 2 मंजिल मकान 15 टका पर भाड़ा पर लेलनि, यानी क्या टकामे मकान लेलकनि? तऽ 15 टकामे भाड़ा पर लेलनि आ गामसँ समस्त परिवारके आनि लेला आ 9 वर्षक वैवाहिक जीवनमे पति पत्नीके संग रहबाक लेखक लेल ई पहिल अवसर छनि। बुझि गेलियै। तब देखियौ एतऽ 9म अध्याय भऽ गेल दर्शन विभाग। दर्शन विभागमे जे छै से अपन अनेक एहि अध्यायमे अपन अनेक पद पर नियुक्त आ दर्शन शास्त्र लेल कयल गेल अपन काज सब पर प्रकाश देने छथिन। बुझि गेलियै। तऽ दर्शन शास्त्रसँ सम्बन्धित जे भी काज सब केने रहथि और मतलब नियुक्त सब जे भेल रहै अहाँके, कहैके मतलब एहि अध्यायमे लेखक अपन अनेक पद पर नियुक्त मतलब केना केना प्रमोशन सब जे भेल रहै वएह सबके बारेमे एहिमे चर्च केने छथि। ओहिके बाद रानी घाट आबि जाउ। रानी घाट अहाँके VVI भऽ गेल। लेखक अपन जीवनके 25 बरख, यानी इहो अहाँसँ पूछि लेत, अपन जीवनके 25 बरखके वर्णन अहाँके कोन अध्यायमे केने अछि? तऽ रानी घाटमे बिताओल एहि अध्यायमे तकरे विषाद वर्णन अछि, विशद वर्णन अछि। बुझि गेलियै अहाँ सब। शेष अध्याय ई अंतिम अध्याय भऽ गेल, 11म अध्याय भऽ गेल अंतिम अध्याय। एहि अध्यायमे लेखक जीवनक शेष समय अपन मधुर और कटु याद के संयोगने छथिन। डायरी रूपमे लिखल गेल गपके प्रस्तुत कयने छथिन। बुझि गेलियै। और ओ अपन पत्नीके यादमे ई अहाँके अध्याय बिताओल गेल छै। पुष्पांजलि परिशिष्टिमे ओ अपन पत्नी सुभद्रा देवी, हिनकर पत्नीके नाम रहै सुभद्रा देवी, याद करैत हुनक प्रेम त्याग बलिदान प्रकाश देने छथिन। ई हिनकर अंतिम अध्याय रहै। ओहिके बाद किछु हम जे छै से एतऽ नमूना दऽ देने छी VVI ऑब्जेक्टिवके, देख लियौ। पहिल भऽ गेल जीवन यात्रा, लेखक छथिन हरिमोहन झा। दोसर भऽ गेल जीवन यात्रामे कुल कतेक अध्याय अछि या वर्णित अछि? तऽ 11 गो। बुझि गेलियै। तेसर देखियौ जीवन यात्राके प्रकाशक अछि तऽ मैथिली अकादमी पटना। चारिम भऽ गेल जीवन यात्राके पहिल संस्करणक प्रकाशन कहिया भेल? तऽ 1984मे। पाँचम भऽ गेल जीवन यात्राके प्रकाश किए लिखने छथिन? तऽ डॉक्टर मदनेश्वर मिश्र। हम कहि देने रही जे 80के शताब्दीमे जे भी जे छै से पोथी सब प्रकाशित भेल अछि ओ लगभगमे मदनेश्वरे मिश्र भऽ गेल। अहाँके नहियो याद रहए तब ओ अहाँ सब लगा देब। छठा भऽ गेल जीवन यात्रा ओ दिन मे लेखकक कोन कालक वर्णन अछि? तऽ देखियौ इएह छठा क्वेश्चन देख के अहाँ सब जे छै से ऑब्जेक्टिव अपनो से सेट कऽ सकै छी, बाल्यावस्था समृद्ध। ओना हम सबटा बताइए देलहुँ, बुझि गेलियै। तऽ सातम देखियौ जीवन यात्राके लेखक मिंटो हॉस्टलमे कहिया रहैत छलाह? तऽ ई 1927मे, 1927सँ जे छै से अहाँके मिंटो हॉस्टलमे रहैत छलाह। ई अहाँके हम संक्षिप्तमे नहि लिखने रही ताहि लऽ कऽ एतऽ हम वर्णित कऽ देने छी, भऽ सकै अछि पूछि लेत। ओहिके बाद आठम देखियौ, आठम भऽ गेल जीवन यात्राके आत्मकथाकारक विवाह कतऽ भेल छथिन? तऽ लोमामे। हम पहिने कहि देने रही लोमा भऽ गेल आ सासुरमे बिताओल गेल अहाँके जे छै से। ओहिके बाद देखियौ नवम देखियौ जीवन यात्राके आत्मकथाकार प्रोफेसर सेवासँ कहिया सेवानिवृत्त भेला? तऽ 1975 ईस्वीमे। दसम भऽ गेल शेष अध्यायमे वर्णन अछि तऽ सेवानिवृत्त भेलाके बादके जीवन। तऽ देखियौ ई अहाँके जे ई हम एतऽ आबि जाइ छी, 1 मिनट ऊपर आबि जाउ। एतऽ देखियौ शेष अध्याय जे भऽ गेल एतऽ हम कहि देलहुँ ने, एहि अध्यायमे लेखक जीवनके शेष समय अपन मधुर आ कटु याद संयोगने छथिन, डायरी रूपमे लिखल गेल। अर्थात ई रिटायर्ड भेलाके बाद जते भी जीवन हिनकर जे बचलै ने ओ सबटा एहिमे जे छै से अहाँके वर्णित कयल गेल अछि। बुझि गेलियै अहाँ सब। तऽ चलू एतऽ हम जे छै से आबि जाइ छी। एतऽ कहैके मतलब भेलै दसम भऽ गेल रहए। अहाँके शेष अध्यायमे वर्णन अछि, तऽ सेवानिवृत्त भेला बादके जीवनक। 11 भऽ गेल प्रोफेसर हरिमोहन झा पहिल मैथिली व्यंग्य रचना कोन अछि, तऽ स्वराजके लेल। तब चलू जे छै से अहाँके जीवन यात्रासँ समाप्त भेल। हम अगिला जे छै से अहाँके पोथी आबि गेलहुँ। अगिला पोथी भऽ गेल संकलन। संकलन अहाँके मैथिली अकादमी पटनासँ प्रकाशित भेल अछि आओर ई एकटा सम्पादित पोथी भऽ गेल आओर एकर अहाँके सम्पादक मण्डल भऽ गेल डॉक्टर शैलेन्द्र मोहन झा। याद रखब, ई हम नहि लिख पौलहुँ, एकरा अहाँ सब नोट कऽ लिअ। डॉक्टर शैलेन्द्र मोहन झा, डॉक्टर विधानाथ झा विदित आओर डॉक्टर शिवशंकर झा कान्त, ई 3 गोटे जे छै से सम्पादित कयल गेल अछि आओर नाम देने छथि संकलन। आओर एहिमे जे छै से लगभगमे ई अहाँके गद्य विधाके भऽ गेल, यानी किछु किछु कवि गोटेके कवि लोकनिके जे छै से साहित्यकार लोकनिके जे छै से एहिमे जे छै हुनकर किछु कृतिके जे छै से चर्च कयल गेल छै, किछु कृति सभक चर्च कयल गेल छै, कृति सबके जे छै से शीर्षक सबके चर्च कयल गेल छै। बुझि गेलियै अहाँ सब? तऽ देखियौ, वर्णन, शिक्षा, माता ओ मातृभूमि, राष्ट्रीय एकताक महत्व, आदान प्रदान, समीक्षावृत्ति, कविवर चंदा झा, कविवर चंदा झा भऽ गेल। तऽ देखियौ, ई अहाँके पोथीके नाम छै, ई चंदा झाके रचयिता नहि छै, ई एकर रचयिता आओर गोटे छथि, हम आगू अहाँके बतायब। आओर आ कोयलिक संदेश। बुझि गेलियै? तऽ देखियौ, वर्णन जे भऽ गेल, वर्णनके रचयिता छै अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुर। हिनकर ई अहाँके आदिकालीन जे छै से अहाँके कवि भऽ गेलनि आओर मैथिली साहित्यके गद्य रचयिता इएह भऽ गेल अहाँके आदिकालीन। तऽ देखियौ, नाम हिनकर भऽ गेल ज्योतिरीश्वर ठाकुर, पिता भऽ गेल धीरेश्वर ठाकुर, पितामह भऽ गेल रामेश्वर ठाकुर आओर जन्म भऽ गेल 13वीं शताब्दी आ मृत्यु भऽ गेल 14वीं शताब्दी। जन्म स्थान भऽ गेल अहाँके पाली मधुबनी भऽ गेल। कृति, ई 3टा मात्र जे छै से कृतिके रचना केने छथि। वर्ण रत्नाकर, धूर्त समागम, पंचसायक, 3टा भऽ गेल। नोट, मिथिलाके इतिहासमे ज्योतिरीश्वरक काल जे छै से स्वर्ण काल कहल गेल अछि, स्वर्ण युग, स्वर्ण युग कहल गेल अछि। बुझि गेलियै? तऽ देखियौ, मिथिलाके इतिहासमे ज्योतिरीश्वरक स्वर्ण युग कहल गेल अछि, ज्योतिरीश्वरक कालके स्वर्ण युग कहल गेल अछि। आओर हिनक जे छै पहिल मैथिली गद्य ग्रंथ भऽ गेल आदिकालीन सामग्री भऽ गेल वर्ण रत्नाकर। हालाँकि हिनक जे छै से 3 पोथी भऽ जाइ छै अहाँके आदिकालीनमे, वर्ण रत्नाकर, धूर्त समागम आओर पंचसायक। मुदा जे छै वर्ण रत्नाकर हिनक जे छै से काव्य उपयोगी ग्रंथ भऽ गेल अहाँके। ओहिके बाद एतऽ चलू, हम इएहमे से एकटा जे छै से पार्ट भऽ गेल अहाँके वर्णन। वर्ण रत्नाकर 8 कलोलमे विभाजित अछि। नगर वर्णना, नायिका वर्णना, स्थान वर्णना, ऋतु वर्णना, प्रयाणक वर्णना, भट्टादि वर्णना, शमशान वर्णना, राजपूत कुल वर्णना। बुझि गेलियै? तऽ 8 गो जे छै से विभाजित अछि, 8 कलोलमे विभाजित अछि। तऽ ऑब्जेक्टिव एकटा अहाँके इहो बनि जाइ अछि कि वर्ण रत्नाकर कते कलोलमे विभाजित अछि, तऽ 8 कलोलमे। बुझि गेलियै? बुझि गेलियै अहाँ सब? चलू, ओहिके बाद हम आबि जाइ छी शिक्षा। शिक्षा देखियौ, एहिमे जे छै से एकटा अहाँके जे छै शीर्षक भऽ गेल शिक्षा। शिक्षाके लेखक भऽ गेल अहाँके म मुकुन्द झा बक्सी, महामहोपाध्याय मुकुन्द झा बक्सी। जन्म भऽ गेल 1860 आ निधन भऽ गेल 1938 ईस्वीमे। और हिनक बारेमे जे छै से हम किछु 2 लाइन बता दी। महाराज लक्ष्मीश्वर सिंहक धर्मपत्नी भऽ गेल महारानी लक्ष्मीवती साहिबाक द्वार पंडित पद पर छलाह, द्वारा पंडित पदक पर छलाह, पद पर छलाह। बुझि गेलियै? अहाँके जे छै से लक्ष्मीवतीके जे छै से सभामे जे छै से अहाँके पंडित रहथि। ओहिके बाद देखियौ राज्यसभामे म मुकुन्द झा बक्सी जीके सबसँ महत्वपूर्ण कार्य छलनि मिथिला भाषामय इतिहास। मिथिला भाषामय इतिहासके जे छै अहाँके रचयिता भऽ गेल, जाहिसँ पंडित जी अमर भऽ गेल। बुझि गेलियै? अहाँके ऑब्जेक्टिव इहो बनि जायत कि मिथिला भाषामय इतिहास किनकर रचयिता अछि, कृति अछि? तऽ मामा मुकुन्द झा बक्सीके। बुझि गेलियै। तेसर देखियौ, बक्सी महोदय शिक्षाके मुख्य 4 भेद उल्लेख कयलने अछि। तऽ देखियौ, पहिल जे भऽ गेल अहाँके शारीरिक, मानसिक, धार्मिक आओर नैतिक। तऽ ऑब्जेक्ट माता ओ मातृभूमि तेसर निबंध भऽ गेल संकलनके। और एहि निबंधके जे छै से लेखक भऽ गेल यदुनाथ झा यदुवर। जन्म भऽ गेल 1881 ईस्वी, मृत्यु भऽ गेल 1945 ईस्वी। जन्म स्थान भऽ गेल, जन्म स्थान एतऽ अहाँके जे छै से कन्फर्म नहि रहै, बुझलियै, जन्म स्थान सब नहि पूछत, ओकरा छोड़ि दियौ। तऽ देखियौ, एहिमे जे छै ने संकलनमे से ज्यादा अहाँ सबके निबंध सबके अहाँके लेखक सबके नाम पूछत, ज्यादा नहि पूछत। एहिमे बहुत कम अहाँके जे छै से ऑब्जेक्टिव बनत। बुझि गेलियै अहाँ सब। मात्र याद रखब, माता ओ मातृभूमिके निबंधक लेखक के छथि? तऽ यदुनाथ झा यदुवर। बुझि गेलियै। ओहिके बाद हिनक जे छै एक लाइन जे छै संपादित पोथी देख लियौ, मैथिली गीतांजलि नामक राष्ट्रीय ओ समाजक सुधारक। बुझि गेलियै। तऽ ई अहाँके हिनक जे एकटा पोथी भऽ गेल मैथिली गीतांजलि। बुझि गेलियै, ई राष्ट्रीय ओ समाजक सुधारक से सम्बन्धित अहाँके ई पोथी भऽ गेलै मैथिली गीतांजलि। तेसर निबंध भऽ गेल, ई चारिम निबंध भऽ जायत अहाँके। चारिम निबंध भऽ गेल राष्ट्रीय एकताक महत्व, कुमार गंगानंद सिंह भऽ गेल। आदान प्रदान भऽ गेल प्रोफेसर सुरेंद्र झा सुमन भऽ गेल। समीक्षा वृत्ति भऽ गेल प्रोफेसर रमानाथ झा भऽ गेल। बुझि गेलियै अहाँ सब। ई सब सबटा निबंध अछि। और ओहिके बाद कविवर चंदा झा। देखियौ, कविवर चंदा झा कन्फ्यूजन नहि हैब, ई अहाँके निबंध छै, श्री जयदेव मिश्र लिखने छथि। बुझि गेलियै। कविवर या कवीश्वर जे छै से उपाधियो छै चंदा झाके, मुदा कविवर चंदा झा हुनका जीवनीसँ सम्बन्धित किछु हुनका कृतिसँ सम्बन्धित ई अहाँके ओहिपर लेख लिखने छथि, निबंध लिखने छथि श्री जयदेव मिश्र, जे अहाँ सबके संकलन जे छै संग्रहित संपादित पोथीमे निबंध पोथीमे अहाँके संग्रहित अछि एक हिनक जे छै से निबंध। बुझि गेलियै। कोयलीक संदेश श्री कृष्ण मिश्र भऽ गेल। तऽ मात्र एतबे एकर निबंध सबके बारेमे पूछत जे कविवर चंदा झाके निबंधक लेखक के छथि? श्री जयदेव मिश्र। बाद बाँकी एहिमे ज्यादा ऑब्जेक्टिव नहि बनै छै। बुझि गेलियै। हम किछु एतऽ नीचाँमे डिस्कस कऽ दै छी। देखियौ, राष्ट्रीय एकताके महत्व कुमार गंगानंद सिंह भऽ गेल। हिनक जीवनीसँ सम्बन्धित हम 2 लाइन जे छै से चर्च कऽ दै छी। जन्म भऽ गेल 24 सितम्बर 1898 ईस्वीमे। जन्म स्थान भऽ गेल श्रीनगर पूर्णिया भऽ गेल। निधन भऽ गेल 18 जनवरी 1970 ईस्वी भऽ गेल। आ वृत्ति भऽ गेल सरकार, वृत्ति मतलब ओ काज की करैत रहथि, तऽ सरकार ओ विश्वविद्यालयमे उच्च पदाधिकारी रहथि। आ कृति हिनकर रचना सब भऽ गेल, हिनकर कृति भऽ गेल अगिलही कथा संग्रह भऽ गेल, जीवन संघर्ष भऽ गेल, एकांकी भऽ गेल और मैथिली साहित्यक प्रगति इतिहास विषयक भऽ गेल। मात्र एते पढ़बाक छै हिनका बारेमे, बाद बाँकी जे छै से आओर किछु नहि पढ़बाक छै। अहाँ सब एक बार स्क्रीनशॉट लऽ लिअ लेबऽ चाहब तऽ। बाद बाँकी एहि संकलनसँ ज्यादातर 11-12 टा मात्र जे छै से VVI objective बनै अछि। अहाँ सब लेबऽ चाहै छी तऽ लऽ सकै छी। इएह भऽ गेल अहाँके। देखियौ, ई एकांकी भऽ गेल अहाँके राष्ट्रीय एकताक महत्व। बुझि गेलियै अहाँ सब। लेबऽ चाहै छी तऽ लऽ सकै छी स्क्रीनशॉट। चलू, आब हम सुरेंद्र झा सुमन पर आबि गेलहुँ। आदान प्रदानक लेखक भऽ गेल आदान प्रदानक। तऽ देखियौ, हिनका जीवनीसँ सम्बन्धित हम किछु चर्च कऽ दै छी। हिनक जन्म भऽ गेल 10 अक्टूबर 1910 ईस्वीमे, मृत्यु 5 मार्च 2002 भऽ गेल। ओहिके बाद देखियौ, कृति भऽ गेल कविता संग्रह। देखियौ, अलग अलग हम कऽ देने छी। कविता संग्रह भऽ गेल प्रतिपदा, साओन भादव। ओहिके बाद देखियौ एतऽ भऽ गेल अर्चना, अंकावली, अंतनार्द, अंतनार्द, भारत वंदना। सातम भऽ गेल पयस्विनी, 1971 ईस्वीमे साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल अछि एहि पोथीपर। आठम भऽ गेल ललना लहरी, गामक धरती, गाम धरती। और दसम भऽ गेल चतरा चारू धाम। आओर दत्तवती इहो अहाँ सबके सिलेबसमे अछि, याद रखब। दत्तवतीके लेखक या महाकाव्यक लेखक के छै, काव्यक लेखक के छै तऽ सुरेंद्र झा सुमन। ओहिके बाद उत्तरा भऽ गेल, इहो इहो अहाँ सब याद रखब। ई दूटा अहाँके VVI अछि, दत्तवती आ उत्तरा। बुझि गेलियै। 1981 में विद्यापति पुरस्कार भेटल अछि, तऽ याद रखब कोन खंडकाव्य पर जे छै से विद्यापति पुरस्कार भेटल अछि तऽ उत्तराखंड काव्य पर। इहो अहाँ सबके अगिला यूनिट में अछि। इहो अहाँ सबके अगिला यूनिट में अछि, बुझि गेलियै। तऽ याद रखब दत्तवती आ उत्तरा। दत्तवती भऽ गेल महाकाव्य आ उत्तरा भऽ गेल खंडकाव्य। 1981 में विद्यापति पुरस्कार भेटल अछि। ओहिके बाद अनुदित, अनुदित देख लियौ। आ विद्यापतिके जे पुरुष परीक्षा छै ओ संस्कृतमे लिखल गेल अछि, मतलब एहि पुरुष परीक्षाके अनुवाद सेहो केने छथि। तऽ अनुदित पोथी सब ई सब भऽ गेल। पुरुष परीक्षा, अनु, गीतांजलि, ऋतु संहार, बड़की दाइ। और संपादित ग्रंथ देख लियौ वर्ण रत्नाकर। वर्ण रत्नाकर के जे छै अहाँके संपादक केने अछि, तऽ वर्ण रत्नाकर अहाँके VVI भऽ गेल। वर्ण रत्नाकर के संपादकक नाम कहू तऽ अहाँके सुरेंद्र झा सुमन भऽ जायत। पारिजात हरण के सेहो अहाँके जे छै इहो अहाँके उमापति के भऽ गेल नाटक। पारिजात हरण के जे छै संपादक के केने छथि तऽ सुरेंद्र झा सुमन। कृष्ण जन्म के सेहो संपादित केने छथि, संपादक केने छथि, तऽ इहो अहाँके VVI भऽ गेल। ई कृष्ण जन्म के जे अहाँके भऽ गेल मनबोध भऽ गेल, मनबोध। ओहिके बाद पाँचम देखियौ गोविंद गीतांजलि, मैथिली प्रबंध काव्य, ई सब अहाँके संपादित पोथी भऽ गेल। चलू आगू आबि जाउ। ओहिके बाद उपन्यास देखियौ। उपन्यास हिनकर भऽ गेल उगना के दयादवाद, दयादवाद और मन पड़ैत अछि। संस्मरण भऽ गेल, मैथिली काव्य पर संस्कृतक प्रभाव आलोचना भऽ गेल आ बिंदु विसर्ग, बिंदु विसर्ग लिखित भूमिका सभक संकलन भऽ गेल। बुझि गेलियै अहाँ सब। आब रमानाथ झा आबि जाउ, प्रोफेसर रमानाथ झा पर आबि जाइ छी हम। समीक्षा के भऽ गेल अहाँके लेखक, तऽ हिनका जीवनीसँ सम्बन्धित हम दू लाइन चर्च कऽ दै छी। प्रोफेसर रमानाथ झा के जन्म भऽ गेल 21 सितम्बर 1906 भऽ गेल, मृत्यु भऽ गेल 9 दिसम्बर 1971। जन्म स्थान भऽ गेल उजान, धर्मपुर, दरभंगा भऽ गेल। ओहिके बाद हिनकर कृति सब देख लियौ, कृति सब इम्पोर्टेंट अछि। निबंध संग्रह भऽ गेल, निबंधमाला भऽ गेल और प्रबंध संग्रह भऽ गेल। पौराणिक कथामे भऽ गेल उद्यान कथा एवं वररुचि कथा भऽ गेल। संपादित पोथी भऽ गेल मैथिली पद संग्रह भऽ गेल, मैथिली गद्य संग्रह भऽ गेल, प्राचीन गीत, ई सब अहाँके जे छै से कथा भऽ गेल। ओहिके बाद एतऽ देखियौ प्राचीन गीत कथा, ई सब सबटा कथा भऽ गेल। ओहिके बाद काव्यमे आबि जाउ, नवीन गीत और कुसुम, यहाँ सबके कथा संग्रह भऽ गेल। व्याकरण भऽ गेल, मिथिला भाषा प्रकाश भऽ गेल। अलंकार, अलंकार प्रवेश, बुझि गेलियै, अलंकार प्रवेश हिनकर कृति भऽ गेल अहाँके काव्यसँ सम्बन्धित। ओहिके बाद हिन्दीमे, हिन्दीमे तऽ देखबाके नहि छै। ओहिके बाद अंग्रेजीमे टेल्स फॉर्म विद्यापति एवं विद्यापतिके सेहो अहाँके जे छै अहाँके सम्पादित केने छै। आ एतऽ आबि जाउ, देख लियौ आओर आगू हम नीचाँमे, हाँ ई अहाँके जे छै प्रस्तुत विविध, एतऽ देख लियौ समीक्षा छै। अहाँ सब फोटो स्टेट लेबऽ चाहै छी तऽ यानी अहाँ सब स्क्रीन शॉट लेबऽ चाहै छी तऽ अहाँ सब लऽ सकै छी। आब आबि जाउ चंदा झा। चंदा झा के बारेमे हम किछु डिटेल अहाँ सबके दऽ दै छी। देखियौ चंदा झा के वास्तविक नाम रहनि चंद्रनाथ झा। ई ऑब्जेक्टिव भऽ गेल, हिनकर मूल नाम की रहै? चंद्रनाथ झा, मुदा ई चंदा झा नामसँ प्रसिद्ध भेलथि। आ हिनक जे छै से दरभंगा जिलाके पिंडारूच गामवासी रहथिन। बादमे मधुबनी जिला अंधरा ठाढ़ी जे छै, ठाढ़ी, ठाढ़ी गामक निवासी भेलाह। ठाढ़ी हिनकर सासु गाम भऽ गेल, बुझि गेलियै। ई गाम हिनक सासुर रहनि। हिनक शिक्षा शिक्षा दीक्षा मातृकम सहरसाके बड़गाममे भेल, सहरसाके बड़गाममे भेल। तऽ मातृगाम कतऽ रहनि? सहरसाके बड़गाम। ओतहि पढ़िके ई पंडित बनला आ विद्वानक रूपमे ख्याति अर्जित कयलनि चंदा झा। ओहिके बाद हिनकर जे छै से जन्मके बारेमे हम डिस्कस कऽ लै छी। एतऽ देखियौ 20 जनवरी 1831 भऽ गेल आ मृत्यु भऽ गेल 14 दिसम्बर 1907 में। हिनका जे छै से किछु डिटेल अहाँ सब विशेष याद कऽ लिअ। ओहिके बाद हम एतऽ आबि जाइ छी। एतऽ देखियौ यहाँ के अनुसंधानकर्ता यानी रिसर्चकर्ता, ई पहिल मैथिली रिसर्चकर्ता सेहो भऽ गेल, बुझि गेलियै। और पुरुष परीक्षाके जे छै मैथिली साहित्यमे चन्दा झाके सर्वोत्कृष्ट देन अछि। मिथिला भाषा रामायण तथा पुरुष परीक्षाके मैथिली अनुवाद केने छै। मिथिलो भाषा रामायण जे छै से ओ अहाँके अनुवाद केने छै, मैथिलीमे अहाँके ट्रांसलेट केने छै, बुझि गेलियै। आ पुरुष परीक्षा अहाँके विद्यापतिके जे छै से ई छलै, तऽ एकरो जे छै से अहाँके अनुवादे केने छै, ई अनुवादित पोथी भऽ गेल, बुझि गेलियै। मुदा सबसँ चर्चित हिनकर पोथी छै मिथिला भाषा रामायण। एहिमे जे छै एकटा ई टॉपिके बनि जाइ छै, एहिपर चर्च कयल जाय तऽ 1 घण्टाके क्लास अछि। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, हम एतऽ आबि जाइ छी, हँ। ओहिके बाद हिनक चन्दा झाके देखियौ एतऽ हम आओर कनि डिटेलमे दऽ देने छी, जन्म स्थान इएह सब छै, बुझलियै। अहाँ सब स्क्रीन शॉट लऽ लिअ। हिनकर कृति पर किछु हम चर्च कऽ दै छी। देखियौ, वताहवन 1883 भऽ गेल, लक्ष्मीश्वर विलास 1888 भऽ गेल, मिथिला भाषा रामायण 1892 भऽ गेल, गीत सप्तशती 1902 भऽ गेल आओर गीत सुधा 1949 भऽ गेल, बुझि गेलियै। ओहिके बाद अनुवादित पोथी देखियौ, पुरुष परीक्षा भऽ गेल 1888मे। ओहिके बाद ई देखियौ मिथिला भाषा रामायण हिनकर पूर्ण रूपसँ जे छै से अनुवादित नहि छै, एहिमे किछु रिसर्च कऽ के अपनो कंटेंट सब डालने छथि, बुझि गेलियै। तऽ सम्पादित देखियौ, सम्पादित भऽ गेल साहेब रामदास गीतावली 1901 भऽ गेल। आ मृत्यु प्रान्त हिनकर जे छै से कृति सब भऽ गेल, मृत्यु प्रान्त प्रकाशित कृति सब भऽ गेल महेश वाणी संग्रह, चंद्र पदावली 1931 ईस्वीमे आ चंद्र रचनावली 1981 ईस्वीमे। संकलन देख लियौ, VVI objective हम बाजि दै छी। संकलन भऽ गेल कोन विधाके पोथी थी, तऽ देखियौ गद्यो भऽ जायत आ निबंधो भऽ जायत। जँ अहाँ सबके गद्यमे देने होय तऽ गद्यमे लगायब आ निबंधमे होय तऽ निबंधमे लगायब, बुझि गेलियै। गद्य आ निबंध दुनू भऽ जायत। दोसर भऽ गेल संकलनक प्रकाशक अछि, तऽ अहाँके प्रकाशक अछि तऽ ई अहाँके मैथिली अकादमी, देखियौ हमरा तऽ मिस्टेक भऽ गेल, संकलनक प्रकाशक अछि तऽ एतऽ मैथिली अकादमी पटना दऽ देब। आ कहिया प्रकाशित भेल अछि, पहिल प्रकाशित कहिया भेल अछि तऽ 1977मे भऽ जायत। एतऽ कनि अहाँ सब जे छै से कन्फ्यूज नहि हैब। संकलनक प्रकाशक अछि तऽ अहाँके ई सही अछि, तेसर सही अछि। आ संकलनक प्रकाशक वर्ष या कहिया प्रकाशित भेल तऽ 1977मे, एतऽ से लिख लेब, बुझि गेलियै। ई अहाँके कनि मिस्टेक भऽ गेल छै। ओहिके बाद चारिम पर आबि जाउ, एते समय नहि छै कि हम PDF के सही करबै, बुझलियै। हम सही बता देलहुँ, अहाँ सब क्लास मात्र जे छै से देखियौ। आ हम मैराथन क्लास सेहो अहाँके जे छै से साँझ तक हम अपलोड कऽ दै छी। ओहिके बाद चारिम देखियौ, संकलनक पहिल प्रकाशनक प्रकाशीय लिखने छथि तऽ श्रीकान्त ठाकुर विधा अलंकार, बुझि गेलियै। संकलनक सँ अहाँके पाठ्यक्रममे कतेक निबंध अछि तऽ 8टा, बुझि गेलियै, 8 गो हेत, एतऽ हम भूलि गेलहुँ, 8टा, 8 गो निबंध अहाँ सबके अछि, बुझि गेलियै। छठा देखियौ, छठा भऽ गेल, छठा भऽ गेल संकलन निबंध संग्रहक प्रस्तावना लिखने छथि तऽ तीनू संपादक, बुझि गेलियै। भूमिका होइ छै, प्रस्तावना लिखने छथि तऽ तीनू संपादक। ओहिके बाद सातम भऽ गेल संकलनक पाठ्यक्रममे शिक्षा निबंधक लेखक छथि। शिक्षा अहाँके निबंध जे छल अहाँके 8 गो निबंध अछि ने, तऽ ओहिमे अहाँके शिक्षा भऽ गेल, तऽ शिक्षा निबंधक लेखक छथि तऽ म मुकुन्द झा बक्सी, महामहोपाध्याय मुकुन्द झा बक्सी, बुझि गेलियै अहाँ सब। आठम देखियौ, आठम भऽ गेल माता ओ मातृभूमिके निबंधकार छथि तऽ यदुनाथ झा यदुवर। नवम भऽ गेल राष्ट्रीय एकताके महत्वके लेखक छथि तऽ कुमार गंगानंद सिंह। इएह सब अहाँ सबके पूछत, एहिके अलावा कोनो चीज नहि रहत। बाद बाकी हिनका सबके बारेमे हम किछु डिटेल अहाँके दैए देलहुँ, अब इएह सब रहत, ओते अहाँके डीपमे नहि पूछत, बस निबंधकार सबके नाम पूछत। और ओहिके बाद अंतिम देखियौ, अंतिम भऽ गेल कविवर चंदा झा। एतऽ कन्फ्यूज नहि हैब, कविवर चंदा झा निबंध भऽ गेलै, ई निबंध लिखने छै के तऽ श्री जयदेव मिश्र, संकलनमे ई अहाँके संग्रहित अछि। कोयलिक संदेशके लेखक अहाँके भऽ गेल, निबंधकार भऽ गेल श्री कृष्ण मिश्र भऽ गेल। तऽ बुझि गेलियै अहाँ सब। 8 निबंधके पूछि लेत, 8 निबंधके निबंधकार के छै तऽ नाम सब हम बताइए देलहुँ शुरूमे, अहाँ सब देख लेब। बाद बाकी ओहोमे हम अहाँके चर्च कैए देलहुँ 4टा 5टाके। एनाहिते अहाँके ऑब्जेक्टिव बनतै। तऽ ई अहाँके यूनिट आइ समाप्त भेल। हम अगिला मैराथन क्लास अहाँके शुरू कऽ के अहाँके अपलोड कऽ दै छी। 2टा 3टा मैराथन क्लास डालि देब, ओहीमे अहाँके सभटा 1 से लऽ कऽ 15 धरि तक जे छै से यूनिट समाप्त भऽ जायत। धन्यवाद।